Hello welcome back, myself Shyam Yadav, content creator, digital influencer and direct seller. स्वागत करै छी इंस्पायरिंग your life channel पर। देखू, अंधेरा से छुटकारा पावे के लागि रोशनी चाही, ठंडी से बचे के लागि गर्मी चाही, सिमिलर लाइक that negativity से मुक्ति पावे के लागि पॉजिटिविटी चाही। और पॉजिटिविटी के उ 7 स्टेप को बुझे छे जकरा इस्तेमाल करके दुनिया के हर कोई सक्सेस भेल छे। मतलब 7 habit of smart and successful people के 7टा स्टेप को हम एकदम डीप में बुझे छे और जकरा इम्प्लीमेंट करके हमहूँ अहाँ अपन लाइफ में सक्सेस हेबै और उस सक्सेस के रास्ता पकड़ के हम अहाँ निगेटिविटी का बैक करबै और पॉजिटिविटी का अपलिफ्ट करबै। तो सबसे पहिलुकवा नंबर के बात करै छी, early get up and good affirmation. दुनिया के जते भी कामयाब व्यक्ति के देखू, दुनिया में जते भी बिजनेसमैन के देखू, दुनिया में जते भी इम्प्रेसिव लीडर सबके देखू, ओहि सबके पहिलुकवा नंबर के काम की रहे छै सबसे सुबह उठनाइ और सही चीज माइंड का मैसेज देना, मतलब गुड एफर्मेशन क्रिएट करना है, कलेक्ट करना है, जैसे हमरा अहाँके की होइ छै होल डे बेस्ट तरीकासँ अगाडि बढ़ै छै। देखियौ कहै छै अहाँ यदि कोनो भी कामके स्टार्टिंग 15% बढ़िआँसँ करै छियै तऽ बाँकीके 85% आसान भऽ जाइ छै। आओर सबसँ पहिले हम अहाँ सुतिके जे उठै छियै तऽ शुरूके यदि गुड इन अफर्मेशन सही रहै छै तऽ बाँकी होल डे हमरा अहाँके एकदम आसानसँ कटि जाइ छै और प्रोडक्टिव वे में अगाडि बढ़ै छै। और हम अहाँ कतौ ने कतौ फँसि गेल छियै, सुति कऽ उठै छियै सबसँ पहिले मोबाइल खोजै छियै और मोबाइलमे जे मैसेज आयल रहै छै 80% मैसेज हमरा अहाँके ओहने मैसेज आयल रहै छै जाहिसँ हमर अहाँके माइंड पर तनाव एतै, जाहिसँ हमर अहाँके माइंड पर स्ट्रेस एतै, जाहि कारण होल डे बिगड़ि जेतै। तऽ ताहि दुआरे सबसँ पहिले सुबह उठबै और सही वर्ड का कलेक्ट करबै। नंबर 2, एक्सरसाइज एंड मेडिटेट। देखियौ हमरा अहाँके दुईटा चीजके बुझनाइ बेहद जरूरी रहै छै, एकटा फिजिकल एटीट्यूड होइ छै, एकटा मेंटल एटीट्यूड होइ छै। तऽ फिजिकल एटीट्यूडके बैलेंस करैके लागि हमरा अहाँके एक्सरसाइज बेहद जरूरी छै। और जब हम अहाँ बेटर तरीका से एक्सरसाइज करै छियै तऽ हमरा अहाँके शरीरके जते भी विकार चीज सब छै कोनो ने कोनो माध्यमसँ निकलि जाइ छै। और हम अहाँ मेडिटेशन जब स्टार्ट करै छियै तऽ ओहिठुमा से की होइ छै जे हमरा अहाँके माइंडमे गुड एफर्मेशन तऽ अहाँ कलेक्ट करिए रहल छियै, लेकिन फुल कॉन्सेंट्रेट होइ छै, पूरा के पूरा कॉन्सेंट्रेट होइ छै, फुल फोकस करि पाबै छियै। यदि वर्क करबै तऽ फुल फोकस भए कऽ करबै, एन्जॉय करबै तऽ फुल फोकस भए कऽ करबै, रीडिंग करबै तऽ फुल फोकस भए कऽ करबै, डांस करबै तऽ फुल फोकस भए कऽ करबै। एहि दुआरे हमरा अहाँके दूसरा नंबरके एटीट्यूडके एकदम बढ़िआँसँ नहि छोड़ैवला काम छै। Because देखियौ बाँकीके जते काल अहाँ स्लीपिंग मोडसँ बाहर रहै छियै ओहिमे आधा घंटा अहाँ अपन बॉडीके लागि दियौ जे बाँकीके प्रोडक्टिविटी बढ़ा कऽ देतै। तऽ ई दुईटा काम अहाँ कोनो भी काम छूटि जेतै लेकिन ई कामके छोड़ैके प्रयास नहि करबै। आब हम अहाँ चलै छी नेक्स्ट स्टेप जकर नाम third, drink water a lot and diet balance. देखियौ सबसँ पहिलुका बात छै हेल्थ is wealth, हम अहाँ बचपनेसँ पढ़ैत आयल छी, लेकिन हेल्दी रहैके लागि हमरा अहाँके वाटरके ड्रिंकिंग करना एकदम बेहद जरूरी रहै छै और बैलेंस डाइट करना बेहद जरूरी रहै छै। यदि ई दुओके कम्बाइन करै छियै तऽ हम अहाँ भीतरसँ एनर्जेटिक रहै छियै, भीतरसँ हेल्दी रहै छियै और जते हम अहाँ भीतरसँ प्रोडक्टिव छियै बाहरो ओते प्रोडक्टिव रहबै। ताहि दुआरे हमरा अहाँके ज़्यादासँ ज़्यादा पानि पीनाइ और बेस्ट तरीकाके बैलेंस डाइट भोजन करनाइ ई हमरा अहाँके मात्र काम नहीं छै। दुनिया के हर एक सक्सेसफुल व्यक्ति एहि चीजके फोकस करै छै और इम्प्लीमेंट करै छै। तऽ अहूँ यदि सक्सेस होइ लए चाहै छियै, अहूँ ओहि लेवलके कामयाब होइ लए चाहै छियै तऽ ई आइडियाके फ्लो करबै, एकरा इम्प्लीमेंट करबै और अपन लाइफ जे एकटा फेलियरके तरह बीत रहल छै ओकरा एकटा प्रोडक्टिव वेमे लऽ कऽ जा सकै छियै। चौथा नंबर के स्टेप के बात करै छियै रीडिंग हैबिट। दुनिया के जते भी सक्सेसफुल व्यक्ति छै, दुनिया में जते भी कामयाब व्यक्ति छै, हर एक आदमी सबसे ज्यादा और सब में कॉमन करे वाला एक्टिविटीज की छै रीडिंग हैबिट। आइ बिल गेट के नाम देखू, वो अखनो 8 घंटा से ज्यादा पढ़ै छै और हर एक महीना एकटा बेस्ट बुक रिकमेंड करै छै। आइ मार्क जुकरबर्ग के देखियो, आइ फेसबुक के नया नया चीज, नया नया फीचर्स ऐड करे के लागी आइ अखनो अध्ययन करै छै। आइ नरेंद्र मोदी के देखियो, तबो ओ व्यक्ति अध्ययन करै छै। मतलब दुनिया में एकटा नॉर्मल व्यक्ति के छोड़ के एब नॉर्मल व्यक्ति के जते भी व्यक्ति के देखबै, चाहे वारन बफेट के देखू, वारन बफेट तऽ कहबे करै छै हम पढ़िते पढ़िते सफल भेल छियै। तऽ यदि अहूँके सफल होना छै तऽ रीडिंग हैबिटके सबसँ ज्यादा प्रायोरिटी दियौ, किएकि ओहि जगहसँ अहाँके एकटा कॉन्सेंट्रेशन आओर एकटा ओ थॉट प्रोसेस मिलै छै जाहि थॉट प्रोसेसके अप्लाई करि कऽ हम अहाँ अपन लाइफमे कामयाब भऽ सकै छियै। आब हम अहाँ बात करै छियै नंबर फिफ्थ के, जे हमरा अहाँके बहुते पावरफुल हैबिट अंतर्गत आबै छै और ई हर एक आदमी जे सफल होय लए चाहै छै एकरा फॉलो करै छै, जकरा कहै छै शेड्यूलाइज वर्क। देखियौ दुनियामे दुई तरीकाके आदमी काम करै छै, एकटा अनशेड्यूलाइज, दोसर शेड्यूलाइज। तऽ अनशेड्यूलाइज के परिणाम वएह मिलै छै जे एते दिन तक मिललै। यदि शेड्यूलाइज वर्क करै छियै तऽ एकर परिणाम उ मिलतै जे हम अहाँ देखने नहि छियै। और दुनिया के हरेक व्यक्ति के देख लियौ, इवन फिल्म स्टार के देखियौ, आइ ओकरा फोन करू, कहियौ हमरा अहाँसँ भेंट करना छै, हमरा अहाँसँ मुलाकात करना छै, हम अहाँके बहुत बड़का फैन छी, उ आदमी अहाँके अपॉइंटमेंट नहि देतै। और देबो करतै तऽ अहाँके 6 महीना 3 महीना के बाद, कथी लए तऽ ओकर 3 महीना तक के शेड्यूल पैक छै। और हमरा अहाँके जब कोइ फोन करै छै एतऽ जाय पड़तै तुरंत ओके, किएकि हमर अहाँके वर्क शेड्यूलाइज नहि छै। तऽ ताहि दुआरे यदि सक्सेस होइ लए चाहै छै तऽ हरेक वर्कके शेड्यूलके तहत फोकस करू। काल्हि की करबै ओ आइ पता होना चाही, तबे तऽ काल्हिके प्लान अहाँ बेस्ट तरीकासँ करि सकबै। एक वीकमे अहाँ की पाबै लए चाहै छियै, पर वीकके वर्क की छियै, ई चीज तबे अहाँ डिटरमाइन करि पाबै जे पर डे के स्टेप की छियै अहाँके। तऽ ई चीज निकलि कऽ कतऽसँ एतै, शेड्यूलाइजसँ। या तऽ अहाँ अपन लाइफमे शेड्यूलाइज के तरह काम करैत रहबै या तऽ अनशेड्यूलाइज के तरह काम करैत रहबै और एकदम अनसक्सेसफुल लाइफ बितेबै तऽ अनशेड्यूलाइज के फोकस करू, और सक्सेसफुल लाइफ बितेबै तऽ शेड्यूलाइज के फोकस करू। आब हमरा अहाँके ई सेशन के 6 नंबर में आबै छै, ई स्टेप एते ज्यादा पावरफुल छै, कहै छै लॉन्ग टर्म विजन। देखियौ, एकटा नॉर्मल व्यक्ति शॉर्ट टर्म विजन के देखै छै और एकटा अब नॉर्मल व्यक्ति लॉन्ग टर्म विजन के देखै छै। और दुनिया जब जब चेंज भेल छै उ लॉन्ग टर्म विजनरी के एबिलिटी, एटीट्यूड और ओकर एक्शन से मात्र चेंज होइ छै। तऽ आइ यदि अहाँ चाहै छियै अपन लाइफमे बेहद कामयाबी पाबैके लागि तऽ शॉर्ट टर्मके फोकस नहि करू, लॉन्ग टर्मके फोकस करू। यदि अहाँ लॉन्ग टर्मके फोकस करबै तऽ ओहने थॉट, ओहने आइडिया, ओहने बिहेवियर सबके कलेक्ट करबै और वही पर एक्शन लेबै। और लॉन्ग टर्म जकरा विजन छै उ व्यक्ति लॉन्ग टर्म तक सक्सेस बनि कऽ रहि सकै छै। ताहि दुआरे ई 6 नंबरके स्टेपके फॉलो करब। और एहि वीडियोके अंतिम जे हमरा अहाँके टिप्स छै, अंतिम जे सक्सेसफुल व्यक्ति सबके हैबिट छै, जकरा number 7 laugh and stress free life. देखियौ, या तऽ हम अहाँ तनावमे जीबै, तनावयुक्त भए कऽ जीबै, या तऽ हम अहाँ तनाव मुक्त भए कऽ जीबै। तऽ तनावयुक्त भए कऽ जीबै तऽ हमरा अहाँके लाइफमे फ्रस्ट्रेशन रहतै, डिप्रेशन रहतै, हमरा अहाँके लाइफमे अनहैप्पी रहतै। आओर तनाव मुक्त भए कऽ जीबै तऽ हमर अहाँके लाइफमे जॉय रहतै, हैप्पीनेस रहतै और ईच एंड एवरी टाइम हम अहाँ एन्जॉय करि पाबबै, अपन वर्कमे एन्जॉय करि पाबबै, अपन फैमिलीके साथ एन्जॉय करि पाबबै, अपन फ्रेंड सर्कलके साथ एन्जॉय करि पाबबै। तऽ ताहि दुआरे यदि अहाँ स्ट्रेस फ्री लाइफ जियै लए चाहै छियै तब मात्र अहाँ सक्सेसफुल व्यक्तिके कैटेगरीमे एबै। और ई सातो स्टेपके एकदम बढ़िआँसँ राइट डाउन करू, एकदम बढ़िआँसँ नोट करू, वन बाय वन हरेकके अपन लाइफमे इम्प्लीमेंट करू और एही तरीकासँ अपन लाइफमे कामयाबी प्राप्त करैत रहू। और आइ कमेंट सेशनमे जरूर लिखब जे ई 7टा मे सँ कोन हैबिट अहाँके सबसँ ज्यादा इन्फ्लुएंस करि पाबै छै और ककरा अहाँ आइसँ इम्प्लीमेंट करै छियै, ओकरा कमेंटमे लिखब। और चैनलके जरूर सब्सक्राइब करब, नोटिफिकेशनके दबा देब, जाहिके कारण नेक्स्ट नेक्स्ट वीडियो एतै तऽ अहाँके मोबाइलमे अपने आप चलि जेतै। और अहाँ एते प्यारसँ, एते डेडिकेशनके साथ ई चैनलसँ जुड़ल छियै, एहिके लागि बहुत बहुत धन्यवाद।